बाप रे बाप, एगो वर्षा की भेलै, पूरा बाध हरिया गेलै। बात छै पानिओ जमि कऽ ने भेलै, तकर तऽ सौंसे रोपा गेलैए। हमरो खेत तऽ रोपाइए गेलै। हैं? ई की आउ बा, 2 दिन ले समधियाना की हम चलि गेलहुँ। ओहि छौड़ाके कहलियै 1.5 कट्टा खेत छौ, जा कऽ बिया उखाड़ि कऽ ढङ्गसँ रोपि दिहक। देख तऽ सौंसे रोपि देलकैया आ इएह एगो खूजा कम पड़ि गेलैया। एगो खूजा उपारि कऽ जे रोपि दितै से ई पता नहि सलाह हवारागर्दी करैत रहैया फलना बेटाके साथे, दारू पियत, गाँजा पियत, सिगरेट पियत। ई टाइम नहि भेलै 5 दिनमे कि एगो खूजा उपारि कऽ रोपि दियै। साला नालायक गधा कहीं के। तकर पूरा बाध हरिया गेलैया एकदम, धान सँ लहलहाइ छी आ हमर खेत अहिना पड़ल यऽ। आइ चरसा नहि फाड़ि देलियै ओहि छौड़ाके तऽ हमरो नाम नहि ढिरबा। समधिया ना की चलि गेलहुँ 2 दिन लए, समधीसँ मिलै लए की चलि गेलहुँ, पूरा खेतके बज्जर खसा कऽ राखि देलक। रुक जो, आइ तोरा हम बतबै छियौ। आइ माथा खराब कऽ कऽ रखैवला आदमी सब समझ सब छी एकदम। यो भैया, बड़ा खिसिया लागै छ। अरे की कहिया बौआ, ओ 3 कठवा खेत नहि छ? हाँ, हाँ। हौ सौंसे देख सब रोपा रोपी कऽ कऽ चैन भऽ गेल। आइ आ कहिया बिया उठा कऽ उखाड़ि कऽ 5 दिन पहिले देन छलियै। कहलियै बौआ रोपि दिहेन, हम जाइ छी कनि समधिया ने, समधी हाँ। के तबियत खराब भऽ गेलै, नहि जैतियै तऽ की कहितै कि कर कुटुम्ब वाला बात छलै से नहि आयल। आँय, नहि आयल। सही बात। आ पता भऽ 10 खुजा उखाड़ि कऽ देने छलियै। हम कहलियै बौआ कम पड़तऽ तऽ 1 खुजा जा कऽ किशोर बच्चीके बिया, यह यह बिया छै, हाँ। उखाड़ि कऽ रोपि दिहक। हाउ सार सब रोपि कऽ 1 खुजा बचि गेलै बौआ, ओहिना पड़ल यऽ, सुखल जाइए कादो। ओ सार तऽ गांजा पी कऽ हमेशा रहै, पड़ल रहै। आइ चरसा नहि फाड़ि देलियै तऽ हमर नाम नहि ढिरबा। कतऽ मिलते हो बताबऽ तऽ? ए, चरसा गांजा फाड़ि के देबै पियत, हम। गाछ में जाके देखा गांजा तऽ पियत। ओते ई अभी तऽ देखलियै छोड़ा के साथे। फलना बेटा के फलना के बेटा साथे के, हाँ, हाँ। बिगड़ि कऽ रहि गेलै, चरसा फाड़ि देबै हम। ओ गजै ओना दजै बौआ भऽ तू गेल। कतऽ कोन खेत में पानि पटबै छह? भैया ई बला देखने छ बगल में सामने वाला, ई हे? जे पटेले हन। बौआ कनि पाइप के मुंह घुमा दिहक, सूखि गेल छै कादो। आबऽ न, आबऽ न तऽ पटा ठीक छै बौआ, आबऽ, चरसा फाड़ने आबै छी हम। ठीक छै, आबऽ, आबऽ। जे छै पाइप आब जाइ छै, कनिक हमहूँ नाश्ता पानी कऽ कऽ आबै छियै। कहलकै ढेरबा भैया आब तऽ हुनका खेतके पटा देबै, रोपि देबै। ए गुल सब्जी तऽ खाइते छी, शिकर खाइ छी, गुल्लो खाइ छी। शिकर खाइ छी, गुल्लो खाइ छी, सब हम तऽ तऽ खाइ छी। गांजा भांग तारी दारू सब पियै छियै, कभी कभी जखनो लगा लै छियै। ला ने बाबूके कमायल पर, बाबूके कमायल पर की, हम तऽ अपना कमायल पर पियै छी। ला कनी के साला कुत्ता रे, रोक रे साला रे, रे माधर चुहार रोक साला, हमरा बेटा के बसा के रख दिया है तू साला कुकुर, साला बानर, साला साला मिट्टी मलिन कर दिया, इज्जत खराब कर दिया। बैठ साला, मार के साला फाड़ देंगे। उठ तो। अरे तोरा हम बोले थे, इधर आ, माधर चुहार कौन सिखा रहा रे? बाबू पूर्वा पछवा हवा का रहे थे। पूर्वा पछवा हवा, साला हवा खा रहा था। आई मार के मार रही दिलो सार, तो हमरो नाम नहीं ढिरवा। अरे सार माधर चुहार, तोरा कहने नहि छलियो हम समधियाना जाइ छी, समधि के डाँढ़ दर्द करै छै, कनि इलाज करा देबै। तोरा कहने छलियो 3 कठवा में धान रोपि दिहन, किशोर बच्ची के बिया उखाड़ि कऽ देने छलियो रे। रे किया नहि रोपलही साला? एक एक खुजा जे उपरि गेलै तऽ तू उपारि नहि सकै छलही, उपारि नहि सकै छलही सर। मारि फराक से सारा मारियौ। हड्डी तोड़ि देब। उठ चल सार, आइ खून नहि कऽ देलियै तऽ हमरो नाम नहि ढेरबा। रोप सार ओकरा बिया। काहे रे उखाड़ने छही? नहि। नहि उखाड़ने छही सार? तोरा देखलियो तोरा बड़का काका के एक खुदा बिया मारत। मारत, मारतो तऽ सार तोरा काटि दौ, दफना दौ, वैसा नहीं मतलब, लेकिन लऽ कऽ सार बिया ले आ। चल चल सार बिया ले। ई छौ बड़का कक्का के बिया, ई ले आ सर, उठा दे सार पक्का सार मुड़ी गोत गोत दे सार, दे सार बिया ले सार। आई खून नहीं कऽ देली सार तऽ हमरो नाम दे सार। चल रोप सार, खान हाय जे सार तो। उठ सार। आइ सार अगर रोपले नहीं मुड़ी गोत के प्राण लले तो रोप के रोप सार रोप पिया आइ हम हूँ साथ देखै छी आइ तोरा आइ बाप जेठी बाप रे बाप कह त ई सब चारि चारि काठी धान भऽ गेल आ ई रोपल बेगर बाप रे आइ तऽ हमर नर्सिंग तेल रोप न रे की देखै छै साला साला की देखै छै की देखै छै की देखै साले आइ खून नहि कऽ देलहुँ ए ढेरा भैया ढेरा भैया नहि एना की करै छ हौ मरि जेतै अंकित बौआ ए धान रोपल छोड़ दे बच्चा छै मरि जेतै बच्चा महाराज नहि आई सार के काटि के में गाड़ि देबै हम अरे आराम से रोपाव है बच्चा छै की आराम से समझा दह ओकरा बच्चा के सूत गेलै हो आइ एना होइ है अरे भैया के समझा दहक एना नहि मारहक आउ ओहि वाला बात नहि है हम कहै छियै जाकऽ पुछलियै हन कि बौआ तऽ की करै छै कहै कि तुर बा पछवा छोड़ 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 हवा खाइ छी चल ओ भैया हौ भैया हौ मरि जेतै हवा ए भैया छोड़ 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 नहीं, हौ नहीं। भैया है छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। चल भैया भैया छोड़ नहीं दे। नहीं मरि जेतै, छोड़ छोड़ नहीं नहीं बात तू छोड़ ए भैया छोड़ दे हमरे कसम होता छोड़ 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 मरि जेतै आई तू कसम दे दे पूरा, पूरा, पूरा। आई धान रफसा आई कसम दे दे तो सार कम नहीं तर आई साँझ मेरे तक तो बच्चा जाते मर चल अगर साँझ तक रोपा के नहीं लो तो सर काट के गाड़ देबो हम। नहीं रोपबो नहीं रोपते नहीं रोपते नहीं रोपते नहीं रोपते ओ भैया छोड़ दे हौ नहीं रोपते छोड़, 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 अगर बाप रोपते नहीं रोपते आई तू साँझ में आबै छो नहीं रोपल रहलो तो गैर दाग देब साले बाप रे बाप नरसिंह तेज कऽ देलक।